हमर भाइ बहिन, परमेश्वरक महिमा देखबाक लेल, तकरा समझबाक लेल पवित्र पोथीक अध्ययन बड्ड जरूरी थिक। तेँ हमरा लोकनि पवित्र पोथीक अध्ययन क्रमबद्ध रूपेँ कऽ रहल छी। आब हमरा सब लूकाक रचल सुसमाचारक के भविष्यवाणीक दिस आबि रहल छी। अध्याय थिक 21। एहि प्रभागमे बड्ड महान सम्भावनाक विषयमे बतायल गेल छैक जे भविष्यमे हुअवला छलैक। प्रभु यीशु मसीह पहाड़ी संदेशक प्रगाढ़ताक आ भविष्यवाणीक एहि अध्यायमे बतायल गेल अछि। मत्ती आ मरकुसक अध्यायमे एहि विषयक ऊपर समान रूपेँ संवेदना प्रकट कयल गेल छैक। मत्ती अपन सुसमाचारमे एहि बातक ऊपर जोर दऽ रहल छथि जे ई सब कहिया होइत। एहि भविष्यवाणीक पूर्ति ए डी 70 ईस्वीमे होइत अछि, अर्थात एहि घटनाक रोमी इतिहासमे बतायल गेल छैक। जँ अहाँ इतिहासक विद्यार्थी छी वा थिकहुँ हँ तऽ एहि बातक अहाँ ओतौ पढ़ि सकैत छी जतऽ विश्व इतिहासमे एहि बातक वर्णन कयल गेल छैक कि ए डी 70 मे यरूशलेमके नष्ट कयल देल गेलैक। मुदा ओहि विधवाक विषयमे जे दान दैत छली तकरो विषयमे हमरा लोकनि एहिठाम एहि अध्यायमे देखब। हमर भाइ बहिन, प्रभु यीशु मसीहके आँखि सब ठाम रहैत अछि। अहाँ की कऽ रहल छी, अहाँके आचरण केहन अछि, अहाँ प्रभुमे खूब मलिनताक साथ अपन जिंदगीके बढ़ा रहल छी कि नहि, एहि सबटा बातक एहिठाम बतायल गेल छैक। प्रभु यीशु आँखि उठा कऽ धनिक लोकक दान दैत रहथि। प्रभु यीशु एक गरीब विधवाके दानक पात्रमे पैसा दान दैत देखलथि। तहन यीशु कहलनि, हम अहाँसँ बड्ड सत्य बाजि रहल छी जे ओ गरीब विधवा सबसँ बढ़ि कऽ दान देलीह, किएक तऽ ओ धनवान सब तऽ अपन अपन बढ़तीमे सँ किछु देने छथि, मुदा ओ अपन घटतीमे सँ सब किछु दऽ देने अछि। आब हमरा लोकनि विचार करब। बहुत केओ एहि संसारमे छथि जिनका प्रभु बहुत किछु देने छनि। मान लियौ एहन बहुत जवानके छबारीके हम देखने छियनि जिनका लग एतेक अंगा छनि जे ओ पहिरैत पहिरैत अघा गेल छथि। मुदा बहुत केओ छबारी केहनो छथि जिनका लग एकोटा नीक अंगा नहि छनि। हमर भाइ बहिन, तहन अहाँ की सोचैत छी? जँ अहाँके पड़ोसीके लग एहि तरहक घटी अछि तऽ की अहाँके काज नहि अछि जे हुनका अहाँ अपन अंगामे सँ एकटा दऽ दियौन, जकरा अहाँ पहिरतैये नहि छी, ओ अनेरे राखल अछि? जँ अहाँ ई काज करब तऽ प्रभुक नजरिमे अहाँ बड्ड महान बनि जायब। हमर भाइ बहिन, भऽ सकैछ कि लोग अहाँके कहत कि बड्ड बूढ़ लोग छथि, मूर्ख लोग छथि, अज्ञानी लोग छथि, पागल छथि, बहुत केओ लोक अहाँके कहत, मुदा प्रभुक दृष्टिमे अहाँ महान बनि जायब। अहाँ अपन रविवासरीय प्रार्थनामे कतेक दान दैत छी? तहन ओ अहाँक दान स्वीकार भेल कि नहि भेल तकरा ऊपर अहाँ की कहियो विचार कयलहुँ हेँ? हमर भाइ बहिन, ओहि विधवाक लग जे किछु रहनि अपन घटतीमे ओ सबटा प्रभुके दऽ देलखिन। तकरा बाद प्रभु युगान्तक चिन्हक विषयमे बता रहल छथि। जहन यीशुके किछु शिष्य मन्दिरक विषयमे बाजि रहल छलाह जे एहि मन्दिरक कतेक नीक पाथरसँ आर सुन्दर सुन्दर वस्तुसँ सजावल गेल छैक, तहन यीशु कहलनि, ओ दिन आयत जहन ई सब वस्तुके जे अहाँ देख रहल छी एहिमे सँ किछु नहि बचतैक, सब किछु ढाहल जैतैक। ओ सब यीशुसँ पुछलनि, हे प्रभु, ई सब कहिया होइत? आर जहन ई बात पूरा होयबाक रहलैक तहन ओहि दिनक चिन्ह होइत। प्रभु यीशु कहलनि, सावधान रहब आ भ्रममे नहि पड़ब, किएक तऽ बहुत लोक अपन नामसँ आयत और कहत जे हम वएह थिकहुँ जिनका अहाँ बा एना कहियो जिनका लेल अहाँ प्रतीक्षा कऽ रहल छी। हमर भाय बहिन, एहि संसारमे बहुत तरहक लोक अछि। एहनो लोक सब छथि जे कहत कि देखियौ हम सब किछु थिकहुँ हेँ आ प्रभुसँ हम बढ़ि कऽ छी, देखियौ जे काज प्रभु कऽ सकैत छथि ओहि काजके देखियौ हम कऽ दैत छी। बहुत केओ अहाँके मनक भरमा देत कि यौ ई वैज्ञानिक युग अछि, एहि युगमे अहाँ किएक प्रभुके पाछाँ पड़ल छी, की अहाँ प्रभुके कहियो देखलहुँ हेँ? तरह तरहके प्रश्न अहाँके लग आनि कऽ अहाँके मनक भरमा देत, मुदा अहाँ आओर पाछाँ चलि जायब। भऽ सकैछ कि हमरामे सँ बहुत केओ एहन भऽ जेताह जे हुनक विश्वासक कमजोर कऽ देथिन। जहन अहाँ लड़ाई आओर बलबाके विषयमे सुनब तऽ नहि घबरायब, किएक तऽ एहि बातक भेनाइ बड्ड आवश्यक थिक। मुदा ओहि कालमे तुरन्त अन्त नहि भऽ जेतैक। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि संसारक अन्तिम चरणक विषयमे बता रहल छथि जे एहि युगक अन्त कोना कऽ भऽ जेतैक। तहन यीशु हुनकासँ बाजलथि, जातिक ऊपर जाति आ राजाक ऊपर राज चढ़ाई करतैक। देखियौ एहि तरहक अखन समा बनल अछि, चारू दिस एहि तरहक वातावरण अखन भए रहल अछि। प्रभु यीशु मसीहक भविष्यवाणी का पूरा होइत हमरा लोकनि आँखिसँ देख रहल छी, जे सबसँ पैघ ऐतिहासिक घटना थिक प्रभु यीशु मसीहक ओ भविष्यवाणी जे एहि नगरीके नष्ट कयल देवल जेतैक, तकरा इतिहासकार सब कहैत छथि कि AD 70 में यरूशलेमके नष्ट कयल देवल गेलिक। हमर भाय बहिन, प्रभुके ओहिठाम ओहि बातक पूर्ति होइत, ओहि भविष्यवाणीके पूर्णता होइत हम देखैत छियै, जाहि बातक चेतावनी प्रभु दऽ रहल छथि कि जँ अहाँ सावधान नहि रहब, जँ अहाँ अपन जिंदगीमे परमेश्वरक नहि देखब, तऽ कोना कऽ अहाँ एहि सभटा बातक बुझि सकलहुँ हेँ। ओ अपन लोकक चेतावनी दऽ रहल छथि जे एहि तरहक लोक जे प्रभुके ग्रहण नहि कयने छथिन, अर्थात जे प्रभु यीशुके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण नहि कयने छथि, ओ बड्ड तकलीफमे पड़ि जेताह। आगूके वाक्यांशमे प्रभु यीशु आर एहि तरह बता रहल छथि, बड़का बड़का भूकंप होइत, जगह जगह पर अकाल और महामारी होइत, सरंगसँ भयंकर बात और बड़का बड़का चिन्ह प्रकट होइत। एहि बातक हमरा लोकनि 11 पदमे पढ़लहुँ हेँ। एक बेर देखियौ, आर बड़का बड़का भूकंप होइत, जगह जगह पर अकाल और महामारी होइत, सरंगसँ भयंकर बात और बड़का बड़का चिन्ह प्रकट होइत। हमर भाय बहिन, हमरा लोकनि देखै छी जे आजुक संसारमे आब बड़का बड़का भूकंप भेनाइ आरम्भ भऽ गेल छैक। ई चिन्ह मात्र अछि जे प्रभु यीशु मसीह अबैया छथि, अर्थात एहि संसारक अंत अब होबऽ पर अछि। ई सब देखलाक बादो अपन अपन आँखिसँ लोक सब परमेश्वरक शक्तिके अखन धरि नहि झकझोरने अछि, बा एना कहियो कि शैतान हुनका सभक मनक एतेक कठोर कऽ देने छथिन कि ई सब देखलाक बादो ओ परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास नहि करैत छथि जे एहि युगक अंत कोना कऽ हैत। मुदा एहि सबटा बातसँ पूर्व ई सब हमर नामक कारणे अहाँके पकड़त और अहाँके सतायत, अहाँके पंचायतक मध्यमे सौंपत, अहाँके बंदीगृहके मध्यमे डालि देत आर राजा आ राजपालक सन्मुख लऽ जेताह। मुदा ई काल अहाँके लेल हमर नामक गवाहीक देबाक भऽ जायत। तैं अपन अपन मोनमे ठानि लिअ जे अहाँ पहिनेसँ उत्तर देबाक चिंता नहि करब, किएक तऽ हम अहाँके एहन बोली और बुद्धिके प्रदान करब जाहि कारणे अहाँके समस्त विरोधी अहाँके सामना बा खंडन नहि कऽ सकता। प्रभु यीशु मसीह एहिठाम इसराइली राष्ट्रक लोकसँ कथा कऽ रहल छथि। ई सबटा बात यहूदी लोकक लेल ओ बता रहल छथि, जाहिसँ हुनका हृदयमे परमेश्वरक भावना, ईश्वरीय प्रार्थना, ईश्वरक प्रति प्रेम जागैक। ओतौ एहि विषयमे चर्चा कयल गेल छैक। प्रभु यीशुक अनुसरण कऽ सकलहुँ हेँ तहन अहाँ कोनो तरहक नाम कमा कऽ आगाँ बढ़ि जा सकैत छी। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, परमेश्वर अहाँसँ की कहैत छथि? कि कहियो अहाँ एहि बातक ऊपर विचार कऽ कऽ देखलियै? जे काज शैतानक अछि, की ओ काज मनुख आजुक दिन नहि कऽ रहल अछि? तमसायब नहि, खिसियायब नहि, बड्ड सत्य बात बाजि रहल छी। सत्य सुनयमे बड्ड कड़ुआ लागैत अछि। की हमरा सब तकलीफक कालमे प्रभुके धन्यवाद दैत छी? हे प्रभु, अहाँ हमरा तकलीफ देलहुँ, तकरा लेल प्रभु हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। एहि तरहक आत्मा राखयवला कतेक लोक एहि संसारमे छथि। हमर भाय बहिन, परमेश्वर चाहैत छथि कि हुनक लोक हुनक गुणानुवाद करैक, मुदा लोकसभ नहि करैत छथिन। अहाँक माता पिता, भाय वा सम्बन्धी आर मितो अहाँके पकड़वायत, एतऽ धरि जे ओ अहाँमे सँ बहुतोके मरवा सेहो देत। देखियौ, भविष्यवाणी प्रभु यीशु मसीह कह रहल छथि, किनका लेल? जे केओ परमेश्वरक ऊपर विश्वास करताह। हमर नामक कारणे बहुत लोक अहाँसँ बैर राखत, मुदा अहाँक माथाक एकटा केशोक केओ हानि नहि पहुँचेताह। अपन धीरजक कारणे अहाँ अपन प्राणक बचौने रहब। हमर भाय बहिन, हमरा सब 18 पद धरि देखैत छी जे हमरा सब प्रभुक कारणे कतेक सतायल जायब। ई दुनियाक लोक हमरा सभक कतेक छोट बुझत, नीच बुझत। मुदा 19 पदमे प्रभु कहैत छथि कि मुदा अहाँक माथाक एकटा केशोक केओ हानि नहि पहुँचा सकैत अछि। अपन धीरजक कारणे अहाँ अपन प्राणक बचौने रहब। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन सुरक्षाक हाथक देखा रहल छथि। जँ अहाँक सुरक्षाक हाथ, अर्थात जँ परमेश्वरक सुरक्षाक हाथ अहाँक ऊपर अछि, तऽ के अहाँक बिगाड़त? ई पद सीधा सीधी 144,000 यहूदीक दिस इशारा कऽ रहल अछि, जे सब महाप्रलयक कालमे प्रभुक लेल दुख उठौताह। मुदा एहि कालक सताव सब प्रकारक सतावसँ बढ़ि कऽ होइत। प्रभु यीशु मसीह भविष्यवाणी अछि कि अंतिम कालमे एहि तरहक तकलीफ एहि संसारमे आबि जेतैक, जाहि तरहक तकलीफक विषयमे कहियो केओ सोचनैयो नहि होयताह। अर्थात तकलीफक स्वरूप बड्ड भयंकर भऽ जेतैक। तैं प्रभुक वचन हमरा सबके सावधान कऽ रहल अछि कि जँ अहाँ सब चाहै छी कोइ तरहक तकलीफमे नहि पड़ू, तऽ प्रभु यीशु मसीहक दिस बढ़ू, अर्थात परमेश्वरक अपना हृदयमे ग्रहण करू। प्रभु यीशु आगू बाजि रहल छथि, जहाँ न यरूशलेमक सेनासँ घेरायल देखब तऽ जानि लेब जे सफर विनाश निकट अछि। एक बेर एहि पदक और देखियौ। प्रभु यीशु आगू बाजि रहल छथि, जहन अहाँ यरूशलेमक सेनासँ घेरायल देखब तऽ जानि लेब जे एकर विनाश निकटमे अछि। देखियौ, एहिठाम प्रभु यीशु मसीह यरूशलेमक नाशक विषयमे बता रहल छथि। हमर भाय बहिन, यरूशलेमक नगरी जे ओहि कालमे, अर्थात प्रभु यीशु मसीहके कालमे एतेक भव्य नगरी रहैक, जकरा लोक पवित्र नगरीक नामसँ सेहो जानैत रहैक, देखियौ ओहि नगरीक नाश होयबाक विषयमे प्रभु यीशु मसीह एहिठाम भविष्यवाणी कऽ रहल छथि। आ AD 70 मे हुनक भविष्यवाणी पूरा होइत छनि। एहि बातक अहाँ इतिहासक पोथीमे पढ़ि कऽ देख सकैत छी। मुदा ओ सब पुछलनि जे ई सब कहिया होइत? तहन जे बाजने छलाह ओ एहिठाम दूटा बातक दिस इशारा करैत छथि कि जतेक लोक विश्वासमे मजबूत रहता हुनका डेरायके कोनो आवश्यकता नहि छनि, किएक तऽ ओ बुझैत रहथि कि परमेश्वरक महिमा हमरा संगे अछि। रोमी शासक AD 70 मे यरूशलेमके नष्ट कऽ देलखिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे यरूशलेमक लोक एहि विषयमे स्वयं जिम्मेवार छलाह, किएक तऽ ओ परमेश्वरक महिमाके नीकसँ लोक सबके नहि बता सकलखिन। तहन जे केओ यहूदा प्रदेशमे होइत ओ पहाड़क ऊपर भागि जाइक, आ जे यरूशलेमक भीतरमे छथि ओ बाहर चलि आबैक, जे गाममे छथि ओ नगरीमे घुरि कऽ नहि आबैक। एहिठाम प्रभु यीशु मसीह अंतिम घड़ीके विषयमे बता रहल छथिन। ओ दण्डक एहन दिन होइत जाहिमे धर्मशास्त्रक लिखल सबटा बात पूर्ण भऽ जायत। ओहि कालमे गर्भवती और दूध पियाबऽ वाली स्त्री आ मैं जे कहियो अहाँ सब भयभीत भऽ जेती। हुनका हेतु बड्ड ई शोकक काल होइतैक, किएक तऽ देशक अन्दर बड्ड पैघ क्लेश होयत और एहि लोकक ऊपर बड्ड विपत्ति पड़ि जेतैक। एहिठाम प्रभु यीशु मसीह बता रहल छथि कि जे केओ तैयारीमे नहि रहताह हुनका सभक बड्ड कष्ट भऽ जेतनि। ओ तकर तकरा बाद एहि बातक सेहो बता रहल छथि कि आर कोन तरहक तकलीफ आबि जेतैक। ओ थिकार एहिठाम एना कहियो कि सब देशक लोकमे बन्दी भऽ कऽ पहुँचावल जेतैक। जाबे धरि अन्य जातिक काल पूरा नहि भऽ जायत ताबे धरि यरूशलेम अन्य जातिक हाथे रौंदल जेतैक। देखियौ प्रभु यीशु मसीह ओहि बातक जे बतौने रहथि पूरा भऽ रहल अछि। एहिठाम सुरुज आ चाँद आ तारामे चिन्ह दिखाई पड़तैक तथा धरतीक ऊपर लोकक कष्ट होइतैक, किएक तऽ ओ सब समुद्रक गर्जन आ लहरक कोलाहलसँ घबरा जेताह। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, की अहाँ परमेश्वरक एहि वचनक ऊपर ध्यान दऽ रहल छी? हमर पूर्ण विश्वास अछि कि अहाँ सब एहि वचनक पढ़ि कऽ सुनि कऽ परमेश्वरक शरणमे आबि रहल छी। जाहिसँ जे प्रभुक विश्वासी छथि हुनका सभक मन नहि घबराबनि। प्रभु यीशु मसीह एहिठाम विश्वासी लोकक लेल आशाक वचन दऽ रहल छथि। तहन मनुखक पूत बड्ड सामर्थ्यक साथ आ बड्ड पैघ महिमाक साथ बादलक ऊपर आबैत दिखलाई पड़ताह। जहन ई सब बात हुअ लागलैक तहन ओ सब भऽ कऽ अपन अपन मूड़ीके उठेबाक, किएक तऽ अहाँ छुटकारा बड्ड निकट होइत। हमर भाय बहिन, जहिया प्रभु ई संसारमे दोसर बेर आबऽ लगथिन, जे केओ हुनक विश्वासमे अपन प्राणक देने छथि वा जे केओ ओहि कालमे जीवित रहताह, ओहि दोनोके प्रभुके सन्मुखमे ठाढ़ कयल जेतैक। तहन बुझियौ कि ओ काल एक विश्वासीक जिंदगीक लेल कतेक महान काल होइतैक, जहन प्रभुक सन्मुखमे सब केओ ठाढ़ रहताह। कनिक सोचि कऽ देखियौ, कल्पना करियौ कि ओ दृश्य कतेक मनोरम आ नीक आ पवित्रतासँ भरल होइतैक। जहन ई सब बात हुअ लागलैक तहन सोझ भऽ कऽ अपन मूड़ीकेँ उठा कऽ, किएक तऽ अहाँ छुटकाराक बड्ड निकट होइत। एहिठाम छुटकाराक विषयमे बतायल गेल छैक, तहन छुटकाराके काल बड्ड निकट भऽ जेतैक। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, इएह रहनि परमेश्वरक महिमाक बात आ हुनक बातक रचनाके, जाहि विषयमे हमरा लोकनि एहि सभटा बातक सीख सकैत छी। एहिठाम बखान कयल गेल छैक परमेश्वरक महिमा, हुनक कृपा आ दया आ करुणा सैद घड़ी हमरा सभक जिंदगीमे होइत रहैक, तकरा लेल की हमरा सब प्रार्थना करैत छी? तहन अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा लैके बेरा भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक शान्ति आ हुनक प्रेम सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।